एके धरि रोपलियै गाछ। देखी तऽ ई गाछ कते नीक भए गेलै। आ ई गाछके समांगे नहि होइ छै कहियो। दुश्मनीसँ लोक एहि गाछके मूड़ी तोड़ि देलकै, तहियासँ ई गाछ जे गेलै से गेले रहि गेलै। आब नहि रहलै कोनो चीजके कमी। हमरा गाछ भए गेलै, बाँस भए गेलै। आब हमर धियापुता घरसँ नहि ककरोमे जेतै। बाप रे, जकरो नहि मुँह कान रहै सेहो चलि आबै, कहै ले रो जरना तोड़ि लेलकौ, पता खड़ेर लेलकौ। आब कथी लए जेतै? आब अपने छै तऽ कथी लए जेतै? लेकिन एहिठिनाके लोकसभ बड़ा चोरनी छै। मौगी सबके काम छै, मौगी सब सबटा बेरके देखी तऽ एक दिसनसँ बत्ती तोड़ि तोड़िके लोक लए कऽ चलि गेल। खलर उड़िया गेल छै घरमे। अपना अपना सएहके कहतै जे जरना लाबि दे, जरना नहि छै तऽ कीन कऽ लाबि दे, नहि तऽ गैस लाबि दे। कहै छै छौ तऽ छुपा नहि, नहि छौ तऽ बिका नहि। आ तैँ लोक सबके कहबै एक दिना चल कनि जन बनिमे कोनो काम व्यवस्था पड़ि जेतै, घुरि कऽ नहि कोइ एतै। देखी तऽ रहऽ देना छै टाटके। देखी तऽ अखनिए बुझि पड़ै छै घसि कऽ लए गेलै, तोड़लकै नहि, टूटलै, टूटि गेलै। देखै छी कोइ कोइ जेना पेड़ा लगेने छै लोक। एते मेहनतसँ सीम लगेलियै से सीम नहि खा देलकै लोक, सब चोरा कऽ तोड़ि लेलकै। आ घरमे मौगी मौगी हमर घरसँ नहि बहरै छै, जेना झोखा पढ़क छियै, राजा रणवारके बेटा बेटी पुतोहु छियै, जेना इंजीनियर ओवरसियलके बहुरिया छियै तहिना घरमे रहै छै। ककरो मतलबे नहि छै। असगर राम खेलन घर करतै कि बाहर कर कहतै। विक्स दबाइ देलियै, टोटल मुर्गामे सपरि गेल छै, इहो नहि भोग लगा देतै। देखी कते टाके बोझ रहै सिनवारिके। हे गौ, सिनवारिके बोझ देखै छी खोलि कऽ, जहिना खोलि कऽ लोक लए गेलै तहिना छै। ई घमुनसा कमाइ खो मौगी ढेंग से नहि हो, मौगी घर से नहि बहरा गौ बाप गौ, लए गेलै सब चीज। आइए हम जाइ छियै तोरी घरमे, जाकऽ हम देखा दै छियै लीला। तोरा सब लोक सब केना केना करै छै बेविचारू आदमी सबके। अनकर धन पर लोभ कथी कहै छै? हमरो आरके कहाँ ककरो पर लोभ करै छै? चेक करऽ पड़तै हमरा बाड़ी झाड़ी, लोग नहि रहऽ देतै। टूटि गेलै। हमर कनि मनि छै की डाहबै अथीमे ने, अखाड़ साउनमे ने। बाप रे बाप, कए दिनसँ रम खेलने के जरना डाहै छियै। ओहो जे देख लेतै कहियो तऽ बड़का बवाल उठेतै घरपर जा कऽ। देखै छियै, आइयो नहि हेतै तऽ लए कऽ चलि जेबै ओकरे जरना। नहि छै, जाइ छियै कनि लए लै छियै जरना सब तुरन्त। कतऽ लए जाइ छी? घर लग घर बान्हि दै छी आ चोरी करै लए आबै छै लोग। राति के चोरी करै छै आ तू दिन के चोरी करै छी। एक दिना लए ने जाइ छी कि मतलब आइए मतलब पीटै छियै। एक दिना का काम छियै? सौंसे बोझ रही एहन एहन, 7 गो बोझ रही हमर। कोन 7 गो बोझ? अहिना चोरी कए कऽ हमर बहुरिया एखनी तक नहि आयल छै गठुला। हम एक दिन लाबै छी तऽ अहाँके 7 दिन से जरना के लागल? देखै लए गेलहुँ हम। तोरा गठुला मे छौ एकोटा जरना? कोन कमी छै? चलू तऽ देखा। सब तऽ आबै छियै, हमर उजारि पुजारि के लए के गेली। सएह के कभी गैस कीन के लाबि देलो नहि होइ छौ? हमर सएह गैस की बड़का अथी कीन कऽ आनि देने छै, की बुझबै अहाँ? लाइन पर चले वाला कथी कहै छै? तऽ ई दोसर के सएह लए के जाइ छी। लाज शरम नहि होइ छौ? लाज शरम केलक? हमरे लाज? चोरी करे गेलियै लाज होइ छै? चोरी कथी ए करलियै? घर ढुकै लए गेलियै लाज होइ छै? हे, दुईटा जरना नहि लेलु, अहाँके दुईटा करचू लेलु मात्र। की अहाँके माछ नटीना नहि आदमी ने नहेलक तऽ माछ नहेलक। ए तीमनो जानै छियौ कहियो? चटने हबी क्या? कहियो जानै छियौ जरल नून छी देले छु क्या दिना? देना छियौ क्या दिना, देना छियौ क्या दिना। ए अखनी तक हमर बहुरिया कहियो एकटा खड़ उठेना हेतौ कहियो? हाँ, उठेना तऽ हम देखै एक ठिना खेत ल खेत छौ, एक ठिना छौ गठुला। हमर गठुला देखी तऽ गेल तो हमर बहुरिया कहियो गेल है तो हमहूँ नहीं देखलहुँ। वेर वेर छुला नहि छै हमर बहुरिया तारा जकाँ। ओहन छुला हमहूँ नहि छी, ओ तऽ कहैये वाला रहू अहाँके, एक आदमी दूटा बत्ती लै छी, कहै वाला रहे, कहै छै चिकन मौगी चोरनी आ रौद मे के ठाढ़ कए दे, देख लही हे करनी। लिअ, राखि लिअ अपन ओते जरना, भाषण राख। नहि सुनै छै। देख लियै रे, सुन ले ने, देख लियै तऽ आइ लए गेली आ नहि देखतियै तऽ कहियो नहि लए गेलियै। हमको आइ फर्स्ट हम जरना ले लेलहुँ, कहली कि कहि लेली किया फर्स्ट फर्स्ट लेली हे किया? हम कहैत रहे कहि देब अहाँके, ताहि दुआरे लेलहुँ, बुझलियै ने? बेसी बढ़ि चढ़ि कऽ नहि बोलू हमरा पर, से कहि दै छी। बढ़ चढ़ के नहि भाइ, सएह गेल छौ कतऽ, सएह कतऽ गेल छौ? तोहर बहिन लागल छौ, जो भाग से, चल हट, हमरा दे दे। आबऽ दे आबऽ छिरनी सएह के, हम भेल बाप से नहि हम भेंट करेलियै तऽ कहने रहियै चल तू जा। करे जब भेल बाप से भेल। चल तू, जहिना चपरासि कऽ बजै छौ ने 10 गोड़ामे तहिना हम देखा दै छियौ हौ ओकरा। घरवला घरवला तऽ छिरनी के सएह कहतौ कि रे हमर बहुरिया रे सूत तोड़ी के तेलमे छै, घरमे ने जुड़े कथी ने कहै छै से झूले से भात छै। माय करे कुटन पीसन आ बेटा दुर्गा दास गाममे बुरले ला बथाना काबिल या उपाय छेबे ने करै छै। मौका एकटा गैस सिलेंडर लाबि कऽ देतै आ मौगी एतऽ हमर छाती ठोकि कऽ गेलै, मर्दानमी हमर छाती ठोकि कऽ, जेना हमरा देहमे गर्मिए नहि छै, खूने नहि छै। दए दैतियै टालेमे, हम दैतियै गठुलेमे तहस नहस कए ओहिसँ लोक, लेकिन नहि नीक कहतै ताहि दुआरे छोड़ि देलियै। कहै छै कि अरे कोइ कुछो खेलको अपराध, ओकरा घरवलाके जाकऽ कही, ओकरा गार्जियनके कही, चल आइ तोरा बापसँ हम भेँट करा दै छियौ भेल बापसँ।